यौ आकाश जी, आकाश जी, की होइ छै यौ? की होइ छै? देखियौ ने की भऽ गेल। अहाँ तऽ पनीरके किछु कऽ रहल छियै, की कऽ रहल छियै यौ? पनीर प्याजाके प्रोग्राम। पनीर प्याजा, बाप देख लियौ अहाँ सब पनीर प्याजाके। एगो हमरा सबके वीडियो देखने होबै अहाँ सब मटन वाला, आइ देख लियौ पनीर प्याजाके। हमसब जे छै से प्याज देके कटि गेलै। ब्लॉग बना देखियौ, प्याजो कटि गेल है। अहाँ सब एक्सपर्ट भऽ गेलियै। मसाला सब जे छै सब। मसाला सब छै, बाकी बाकी प्रकारके नहि यौ, पानि सेहो छै, देख लिअ। आ देखियौ एतऽ पर जे छै से आओर मसाला वाला डब्बा से सब अहाँ देख लेलियै। टमाटर देख लियौ तब। पनीर फ्राइ भऽ गेलै। एते पनीरमे क्या आदमी खेबै यौ आकाश? बस दू आदमी छै। बस तऽ दू आदमी लए तऽ ठीक है ने, दू आदमी लए ठीक है। की उतारू? हँ। उतारू। एकरा एकरा लाल भऽ गेल है, उतारि सकै छी। गैस बंद खिड़की करू। नहि खुलत यौ। हँ, गैस बंद करू। हँ, बंद कऽ दियौ। लाल भऽ उतारि दियौ, नहि तऽ जरि जायत। निकालू। ज्यादा जरलासँ टाइट भऽ जाइ छै ने यौ। पनीर निकलि गेल छै, प्याज कटा गेल छै। ए हे हे, पानि किया देली? अहाँ जे छै खाइयो ने, पहिले खेबै ताहिके बाद। लूज कर देलियै पानि? टाइट नहि होते। अच्छा, देखियौ। या जो आगे आगे के प्रोसेस। नहि यौ, अभी रुकू यौ, मसालाके मंजन तैयार करबै तब ने यौ। मंजन पहिले, मसालाके मंजन तैयार करबै, ठीक है? अरे आकाश जी, बाथरूम केनी है? देखियौ, इएह छै। है नी? गेट नहि खोलू, बंद छै बहुत दिनसँ। गेट बहुत दिनसँ बन्द छै। ओ होइ छै कि आकाश जी तऽ नहि ने रहै छथिन। आकाश जीके एगो घर छनि बाजारमे, नहि यौ? नजारा देखियौ, आम मज्जर भऽ गेल छै। हँ, आम तऽ मधुआ गेलै हन यौ। एहिबेर तऽ हमरो गाछीमे आम फड़ल यौ आकाश जी। ओ। बुझलियै, एहिबेर हमरो गाछीमे आम फड़ल। एगो मेम्बर कहाँ गेलै अहाँके? यामा जी? हँ। यामा जी जे छै से वएह धनियाके पत्ता रखलक हन आ कतहु चलि गेलखिन। विकास जी? विकास जी, विकास जी दिया नहि कहब, बुझाइ कुम्भ नहाय लए गेलखिन की। आइ यौ, तऽ ई पनीरके साथे आओर कथी सब खेबै यौ आकाश? आइ यौ? तन्दूरी रोटी। तन्दूरी रोटी। तऽ आब आइ इएह छै, देख लियौ अहाँ सब। आ एतऽ छै चकला। अपना हिसाबसँ। सब देना उचित नहि रहत हमरा सब, बुझलहुँ? तीखा कते खेबै यौ आकाश? तीखा चाही। चाही। एते तऽ बाप रे, एतेमे तऽ लहरि जायत। सुबहोमे दिक्कत हो तऽ अभियो दिक्कत हो। अभी भऽ गेल अहाँके गरम मसाला। एकरा दऽ देलियै। एहिमे पानि मिला दियौ कनि, जलके मात्रा। चलियौ, के छै यौ? यौ। यौ यामा जी, अहाँ नहि छियै? प्याज दै छियै यौ? प्याज। हँ, चलू, प्याज दियौ। अहाँ एक बेर रोटी खाली बना दियौ, अहाँके हाथके रोटी। गर्मी लेकिन आबि गेलै, पंखा तुंखा आब चले वाला मौसम भऽ गेलै। हँ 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 टमाटर काटियौ ने। टमाटर, टमाटर काटि दै छी। ओहि लए अहाँ किया चिन्ता करै? ई सब अहाँ यूट्यूब पर देखलियै कि पानि मे दऽ दै वाला बात? नहि यौ, एहिमे की छै कि ओ जे टाइट नहि होतै पनीर ने। एहिमे जे छै पनीर टाइट नहि होतै। एकरा फेर जे छै पानिके पुचकारि के ओहिमे दऽ दियौ, रसगुल्ला जकाँ। स्पॉन्ज भऽ जेतै तऽ खाइमे टाइट होत। हँ। अच्छा। लम्बे लम्बे लसबै ने, एहिमे टमाटर चाही। हँ, टमाटर चाही। कहाँ तक प्रोसेस भेलै यौ? हमरा के भऽ गेल यऽ। अपना लए की करबै? मछली नहि पकड़ै? मछली। मछली पकड़ू ने। फिर घरों में मछली है। दू। अंडा कहती तऽ हम एगो अंडा दऽ देती अहाँके, लेकिन अंडा तऽ अहाँ खेबै नहि। से अभी आमो छोड़ि रहल है धीरे धीरे। अंडा वेज छै ने यौ, अंडा नॉन वेज थोड़े। तऽ लोक सब अंडा के किया जे है से एना कहै छै कि जे हम केक भी अंडा देल है तऽ नहि खायब। नहि खाय लए चाहै छै तब की करै छै। जे हमरा कहू ई कोइ बात भेलै? स्मेलो न करै छै जादा। अहाँ मरद नहि छी, अहाँ माथाके दर्द छी। एना नहि बात छै, बुझलियै? अहाँ भोजपुरी गानाके डायलॉग मारि दै छी। कनि टेस्टो कऽ के यहाँ जे देखतियै ने। अथी हो जेतै, पूरी लागल है। कनि टेस्ट के लिए एक नंबर। हाथ घोरि के लेलहुँ पानी दे। नहीं रे साहब, दीपक रे साहब पागल छै रे साहब। सबसे सबसे जे है से हमरे अच्छा बुझै छै कि सबसे। अंग्रेज लोग ने चावल के पूरी लगेला से नहि होत, अहाँ जे पूरी लगा रहल छी, अय, पूरी लगेला से नहि होत। मारि भऽ जाइ छै। मारि भऽ जाइ छै। अब यार हैया देखियौ हमर सबके गैस जे छै हैया गैस देख लियौ। आकाश जे हैया डोल डोल डोला डोला कि नहि बुझल छ? ना। भऽ गेलै, बंद करू ना। किया यौ एना रोड़ा वाला बोली किया निकले भगवान जाने। नहि लाइक लाइक सब्सक्राइब नहि छै की? नहि लाइक सब्सक्राइब नहि छै तेँ ने यौ। ठीक छै, चलू बंद कऽ दै छियै। ठीक छै, पनीर प्याजा बहुत बढ़िआँ बनल छलै। हिनका किया छोड़ि देलियै? जय जय जी के, जय जी के पनीर नहि अच्छा। ना। जय जय के की खिबै यौ? कहाँ चलि देलियै यौ? अभी अहाँ हमर पनीर प्याजा खाइ छलियै, अभी अहाँ कहाँ चलि देलियै? लेट करवा देलियै अहाँके। हँ, अभी पनीर प्याजा खाइ छलियै, अभी चलि देलियै। प्याजाके चक्करमे अहाँ लेट करवा देलियै। की लेट भऽ गेल अहाँके? हँ, खेलियै अहाँ पनीर प्याजा, पनीर प्याजा खेलियै अहाँ, इंडिया के चावल खेलियै अहाँ, लेट हम करा। हँ, लेट हो जाइयो। भागै छै।